दैया गै गै, देखै छियै दोसरके घरमे एगो कमौआ रहै है तऽ कोठा पर कोठा पीटी आ हमर एगो कमौआ है तऽ उएह माटिके सटै छी मुनै छी लेबै छी हमरा घरमे कोन कथी भऽ गेलै कि जान गेलियै माँ ये हँ तेल सठि गेलै तेल किनै ला पैसा दू ने आइ है तेल पीबै छह तेल तेल के पी- केना सठि जेतै है एके महीना भेलैए 1 किलो अनला। तहन पी लै छी। तऽ पी नहि लै छी तऽ पानिमे बना नहि। हमरा तेल पीबाके तेल खराबी करे पेटे गैस भऽ जाइ जा। तेल खाइए, तेल पीबैए, जेना कोन तेल वाला के बेटी रहै। एगो नैहरामे पेटारीमे देलकै ओ ओहिना। हे हे, कथी धुचे के भन भनाइत रहै छी? कथी भेल? कहली 10 रुपया दे ने। कैला? जाइ छी खैनी के पुड़िया लै ले। भाग जाओ नी, 10 रुपैआ एकरा दै छियै कहाँ ने। 10 रुपया ला कैला एतेक ओना करै छियै? 10 रुपैआ ला यहाँ खैनी खेबै नहि? हाँ। महीनामे 10 रुपैआ देलकै, 300 रुपैआ उठलै। हाँ। उठलै कि नहि उठलै? हाँ। आ ओकरा यहाँ सालमे जोड़ि लियौ हाँ तऽ कते जती? कते जेतै? कते तऽ त्यो कते 3600 3500 चलि जायत। 3600 3500 साल में? तऽ नहि। तऽ साल के लागी तू अभी ते हिसाब करके रखै छियै? तऽ नहि, हमर बेटा बिलटि जायत, बेटा विदेश। केहन मोगी छै गे हैं? चारि लाख मारबे मारि ले, लेकिन 10 रुपैआ नहि देबू जो। नहि देबी तू? नहि। ठीक नहि हेतौ तोरा। भऽ गेलै आशा। घरमे हम केना केना चलबै छी से नहि देखै छियै आँय? एक नंबर के कंजर आदमी छै। जे रहू। जे रहू ते रहू करै छै। नहि देबी पैसा ने? ये कैला वाला करै छियै। ठीक है, ठीक है। अच्छा, हम जाइ छी गहूम बेच के ले। हे, या बता, या बता, पहिले जा तऽ टपा तऽ घरमे। आँय? कथी लए जेबै गहूँम बेचऽ लए? तब पैसा बचे, पैसा के लेल दै छियै। कोन आदत है खैनी जकाँ कहैए खैनी खाय गदहा थूके चारू ओर। कैला खायब खैनी? ए अच्छा, गधा नहि छियै हम ने? हाँ, भात अच्छा, ठीक। दालि तरकारी बने है ओ खा। ठीक है, जे मन से करू। लोल में हम सटा देली फिफरी तऽ फेर की खाइए। हम अपने बेच कऽ रखै छी जे कनिको कनिको रुपैआ धरती आ जमा करबै तऽ कोठाके घर बना लेबै बड़ चिकनसँ, खिड़की कते कते धऽ कऽ पड़ोसिया सबके जरेबी। लोक सब सौतीनके बेटिया रहैया गरियबत हमरा सबके खिड़कीमे हे तक तक कऽ। हमहूँ खिड़की बनेबै आ खूब कऽ बेटी रोटी कऽ कऽ गरियेबै टोलबैयाके। हे भगवान, किया ने गेलियै हमर मतारी बाप केहन घर ने बियाह कऽ देलकै से सब दिन आई आलू आ सोयाबीन के तरकारी खाइते खाइते हमरा कुछो नहि फुराइ है। पानि वाला तरकारी खाइते खाइते हम पानि पानि भऽ गेली। की करू, माछ खैला बहुते साल भऽ गेलै। जाइ छी मायके कहबै कीन के आनि दिअ। आ कहाँ नहि आनि देतै, जे नहि होतै से हम कऽ के राखि देबै। छी अपन बैठल मजासँ। माय ये। कथी भेल? माय हे। हाँ। बहुते दिनसँ माछ नहि छी खैने। किनका चटगर मटगर खायके मन करिय, माछ आनि दू ने कीन के। बोकला के जन्मल छ आँय? बोकला छ जा पोखरीमे डूबी मारिहे, माछ खा लिहे। माछ खाइए माछ। हमरा अपने 12 बरिस भऽ गेल। छौड़ा आयल रहै एक बाजी कतारसँ तऽ अनने रहै आ फेर गेलै सऊदी, तकरा बादसँ बन्द भऽ गेलै। तऽ नहि आनि देब तऽ पैसा दऽ दू ने 200 रुपैआ। जब भागैया सा पैसा लिअ अयले हँ। पैसा दऽ दू ने तऽ नहि देब। अपना घरमे हम पैसा लगाउ गे? ये अपना धान के चोरनी हम बनू? दिमाग नहीं हो तोरा? पैसा पालट ले वाला ला साउस जरे जब हकवनी। एकटा बात मालूम नहि छै, चमड़ी जाय से जाय मगर दमड़ी नहि जाय। मतलब? मतलब तू ओकर कतनो खून चूस ले मत पैसा नहीं दे वाली है। ते ते मकठी आदमी है। हाँ तऽ हेबे करे, राक्षसनी बेटी के आनने छै, पूरा खून चुसबा दियौ। चुसवा दियौ। मरि जाय। बच्चे, 1 रुपया जेब में से नहीं निकले। हे, कोयला निकलते या कोयला निकलते या? 10 रुपया की तू तो हमरा पिपरी में साइड हाँ, देला। नहीं देबो, केकरो ने पाइ देबो, हमर बेटा केना कमाइ। देब? रखने रहू, ऐने बान्हि के, अचरा में बान्हि के रखने रहू। मर जाब नहीं तब लऽ के चलि जायब। हाँ, लऽ कऽ जेबी। पिछला लगा के धऽ देने बा। बेटा कमाइए कते मेहनतसँ विदेशमे। कहलक कहलक माय गे, बड़का सैयो बिल्डिंग पर से नीचा उतरै छी आ फेर ऊपर जाइ छी। हाँ। ओ ओते मेहनतसँ ढौआ कमाइ, हम माछ खाउ, तोरा खैनी खियाउ तऽ हम बड़ चिकन आ ओकर पाइके संजोइ कऽ राखि देलै तऽ बड़ खराब। हम खरापे रहब जो। अच्छा, जे मन से कर। हाँ। जे मन से कर। जेहन लोक कहै, चारि गो गाड़िए पड़तै ने, बादमे खिड़की लगा कऽ घर बनेबै तब लोकके देखा देबै हम। खाय ला में तो एको गो पैसा निकलबे नहीं करा घर हाँ, बने। जो ने बड़का बड़ राजा रजबार के बेटी छै, बाप के कहै 10,000 पठैत तेना में लुते छुछि लागि गेल है आ हमर बेटा के कमाइ पर छहर बहर पड़ैया। केहन गरी केहन बुढ़िया भऽ गेली तखन तऽ सब कहै छी पैसा दिअ लागी माछ खयबै तऽ सुनै नहि हमहूँ काम होने छोड़बी से जाइ छी अथी वाला सब पैसा लऽ लिअ पैंचे लऽ लेबै 500 रुपैआ आ माछ कीन के खयबे करबै आ जेना नहि तेना ओहि बुढ़बा बुढ़ियाके गन्धो नहि लगऽ देबै आ बराबर माछ कीन के अनबै खा लेबै आ पूरा बर्तन साफ कऽ लेबै आ धऽ देबै जाइ छी हम पैसा लऽ के आयब। कतऽ गेल बहरबा वाली दीदी या बहरबा वाली दीदी कथी कहै छी काकी नहीं माय घरे नहीं हो घरे कतऽ गेलौ ओनहिए गेलै चौरी दिसन नहि गई देखलियै। दैया के सौंसे ताकि लेलियै हमरा आउ काम ने छै बैसू ने कनिका गहूँम के बिछन द पूछऽ के छलैया ये आ बैसू कतऽ ने। तोहर माता चलि जाइ हो कतऽ नहि देखले बुझाइ चौरी में गेलियै की कहै छै बैठ ने रे भाई हे आइया कथी करै छी सौंसे गाँव ताकि ले तू ओतऽ बैठल छी यार ये यहाँ हमरा पिट्ठी लऽ कऽ कैला कुत्ता जकाँ दौड़ै छियै यै हम बौआ छी मौगी बिहार संगे बतिया छी तऽ अहाँ कैला अबै छी कोन नजर से तोरा कुत्ता लगै छौ कहता यार तऽ यहाँ पाछा पाछा कैला हमरा तकलियै से कहू तऽ काम है तब ने तकलियौ बिना काम के थोड़ा तक दिया तऽ कोन काम पड़ि गेलै अहाँके यै अपन जरा नव घर- कनिया रही तेना करैया देखै छी अपन घर पैसा दुआर दहो ने, छोड़ के कतुक निकैन का दर पैसा दी छौ कनका दर बैठल छियै कथी भऽ गेलै जा चल ना हम अखनी नहि जेबै नहि जेबी तू अच्छा ठीक है जाइ छी तऽ मौगी मारि कऽ मौगी बोल दे तो आ तऽ हम क्यों न कोरी गे खैनी खाइ लए छरपटाइए नहि दै छी बैठ ने कहलियै हुआ खैनी खाइ लए हम काका के कैला दिअ हाँ झूठो फूसो के 10 रुपया 10 रुपया कऽ कऽ हम ओकरा हम दैत रहू। नहीं खैनी खाए लागे नहीं दे पैसा खैनी खाई है नहीं ताई कमजोर भ जाई के। हम वेहे सोचि कऽ कहलियै ओते रुपया बचतै तऽ बचा कऽ बैंक नहि धरै छै छड़ा पठबै है 5000 निकालै छी आ ओहीसँ जे उबरि जाइ है एक महीनामे खर्चा कऽ कऽ फेर बैंकमे धऽ दै छियै। पठौतै जे जखन पैसा जमा भऽ जेतै तऽ कहलियै पक्काके एकदम कटिन काटि कऽ खिड़कीवला घरके शौक छै। ये शौक हो बना ले पैसा हाँ जमा बड़वा करके। वाली कहने रहो जे दीदी जे गहूँम बुझ बुनब ने तऽ हमरा कह बिछन है हमरा लग तऽ ओहि दुआरे माय जे औतौ ने तऽ कहियही जे कलकतिया वाली आयल छलौ 5 किलो हमरा चाही बेसी नहि 5 किलो। बुढ़िया की कतबो जिद करलक तऽ हम माछ आइ खीर आनि के खयबे करली ने। आब ने भेलै एते मस्त से बनेने छियै आइ अकेले खबै माय हम कते खुश छियै आइ माछ के देख के बाते छोड़ि दियौ मगर न है कोइ और भाग कते तेज है। माछ हम बाबी तो नेहाब करे गई भाई तक के खा माछ बनबै ले तू तो हमरा बेटा का बिल्टा बस सवेरे से काल। हे बाबू गोर लगै छी केकरो नहीं कहबै। हे, कथी? बाबू, कुछो नहीं अहूँ के दऽ दै छी खाइ हे बाप तोरा माछ में हम लोग भाई वाला बुझाइ छिया हम जाइ छिया बुढ़िया के कहै ले। बुढ़िया के? हाँ। नहीं बाबू हे गोर लागै हे बाप गोर लागै छी हमरा वह सब तू अपन गोर अपने पास हाथ राख हम जाइ छी बुढ़िया के कहै ले। बाबू हम तऽ छोड़बै बाबू, ना। सुनू ना गे माय गे बुढ़िया के कहि देते बुढ़िया तऽ हमरा जिते खा लेतै। आब कथी करू हम कथी करू? सबसँ नीक माछा चुरा के धरै छै केना ई बुढ़बा देख लेलकै यऽ। आरो ए, ये ओने कते के वाली है कथी भेलै? लेहाब केला पुतहुआ। या कथी भेलै या? कथी भेलै? हाँ? बेटा के बिलटावे ला लागल है। या कथी करैया? माछ तरैया माछ। या तऽ या केकरा लगमे ढौआ कतऽ से एलै? की जाने हमरा कर देल। चल। बेटा ता 10 रुपया मम्मी सुन देबे ने खर्च खाइ ला। चल ओरा देखै छ की करै छै से। गे माय गे केना करी है माछ तरी तऽ तेना बुझाइ पहाड़ उनटि गेलै केहन कंजूस के। भाई सबेर से काल बिलटा आलते ओना करते घर में या तो हमरा पतो नहीं है हम तऽ एक भोरे निकले तखन से अखनी एलियै या। तो आ तो 10 रुपया तो हमरा पिपनी में आया चल। कथी कतऽ गेलै? हाँ कतऽ माछ बनैला कतऽ धेला? कहाँ कुछो बनेलू कुछो नहीं। ए बनले झूठ नहीं बाजा। एकरा गे बाबू हे दे। हम कहीं नहीं छली आके धो देथिन केना कहि देली माय हाँ मोहन लोभी आदमी नहीं छियै। जमाई जमाई जब भरल रहिया है चलू चलू। चलू ये लिया ए खबरदार। ए खबरदार। माछ के कांट से तोरा हम ऑपरेशन कऽ देबो से कहि दै छियौ चुपे चापे रह। ये माय हम पैसा ल पैसा लऽ के आनने छली हम माछ। एक्शन। ये माय पैसा पैसा लऽ के आयल छली माछ लऽ के। पैंचा के तोहर बाप के फोन कर पैंचा सधो माछ के तऽ पपनी में सटे ने देब। हे माय आब आनि लेने छी तऽ खाइए जो निकाल। गोर लगै छै दऽ। निकाल ले तऽ ला तऽ लाठी लाठी खैबे जो निकाल घर जो घर जो। केना करै छियै? हम करै छी हम जेना करै छी तेना हम करै छी ने जो आ ये हाँ दूगो कुर्सी लाबऽ जा ओकरा लग से मांगि आबऽ जा ओकरा घरे निकल ले निकल ले तो भोथी हम कथी करू कथी करू गतिया गई गा कते माछ छलैया रखने गई। गे माँ गे माँ गे अकेले कंठा सारू करते एते माछ गए आ पाइ के हे हाँ। कर छू लेने आब घर से आ रुको हम दै छी 20 गो रुपया मुरही आ नहीं तऽ चूड़ा कुछो लऽ कऽ आब 10 रुपया बेसी के देब। बस जर गिरतौ रे माछ वाला कमेबौ तब देबू ले जो एते माछ के की करू दिमाग में हाँ मुरही आनले छियै आ माछ दोकान छानि लै छी मुरही चूड़ा जे खतै से जो जल्दी से चूड़ा मुरही लऽ कऽ आ जल्दी से इहे काज करै छी कतऽ चलि गेलै चढ़बा मरऽ वाला है होर पेट देबो हम एके लाठी देबो जे दिमाग नहीं हो तोरा कूद कऽ या बेंग जकाँ बेंग मछली के जन्म लाये नी जतने दूर जे चल सकबै ततने चलबै ने। तो हमरा मार दे, हमरा मार दे तू अथी वाला कह के ये नहीं है हल्ला कर जोर जोर से जे हम दोकान खोललिए। हे नया दोकान खोललिए माछ के खाय जाय जेबै। यबे जाओ नाश्ता के दोकान, नाश्ता के दोकान माछ आ मुरही, माछ मुरही, माछ मुरही, माछ 50 मुरही। रुपया प्लेट, 100 रुपया प्लेट, एगो पीस के हे बहिन के एगो दाम कह न त कैला 50 से 100 रुपया कहै छियै। 50 रुपये देबै तऽ एगो कुटिया के 2 टुकड़ी कऽ देबै। ए आ 100 रुपये देबै। काकी? हाँ बौआ। दुकान के लेगा? हाँ, हाँ, खैया। हाँ। देना एक प्लेट, भूख लागल है के। कोना 50 रुपया वाला दियौ कि 100 रुपया वाला दियौ? हमरा 100 रुपया वाला दे। अच्छा, 100 रुपया वाला। ले 100 रुपया पकड़िए, पकड़। काम कर न, होटल के नौकर ओहने रहै है यार। भाई काम कर छी रे ता। होटल के नौकर बनि कऽ कर। तोर बाप के नौकर छियै तऽ होटल में नौकर बनि जाय। ओना नहि कर। ए, हाँ। बुढ़बा पानि लाबऽ ने पहिले, पानि तऽ दा। लतै लतै कनिका एकरे से काम करेबै कि हम मालिक छियै। तब। हाँ, 100 रुपया कहलकै ना? हाँ। रुक। गई ई देना ई रस दै नहि छियौ ने, ओ 200 वाला छै तऽ केना दऽ दियौ तोरा हम? हाँ, दही। नया दोकान है बौआ रे, चम्मच नहीं है, खा। हाथ लगे खा। है, आ, पानी पानी। लेने, पानी लेने। कथी के दुकान है? या ना बेटी बैठ ना, खो ना, 50 रुपया के खा लेना, नया बोहनी कऽ दी है। दे ना तो। खैबे? 50 से वाला। मिरचाई दे ना। मिरचाई बौआ रे दोकान पर नहीं है, मिरचाई देबो तऽ 300 के प्लेट भऽ जेतै। दे मिरचाई एते महंगा मिले से? आँ ये तऽ ओते हम ओरिया कऽ दियौ तोरा खाइ लए। हाँ। हे भगवान। ले या के रंग के मिनटे में बिका जतै। हाँ। कोना ने बिकतै। नयका दोकान खोलली? नयका दोकान कहली आब की करू, नहि पानि, मन पानि। भर भरल तऽ कहलियै जे माछ अथी कऽ दै छी। हाँ खा। है मुंह में पीबी है। हे आबे धरू ना नीचा, होटल ला काम नहि कयने छी। मुंह में दै होके। अइया ओए बैठू। याबे जा, याबे जा, मुरही माछ के दोकान, मुरही माछ के दोकान, खाओ ले जा, आबै जा। जाय जाओ, खाइ जाय जाओ, मुरही माछ के खाइ जाय जाओ। तो नहीं बेसी खाय खाय करिए, एगो सितुआ ने पपनी ने सटा देबू। खाय के मोन सिर्फ बच्चा होइए पिया। अपने। खा। माइये केना सबके खिया देली गो, हम ओते भीड़ से चली माछ आने। गेले तो तो जो कथी भेल गा? हम ओते भीड़ से चली माछ आने, केना लग सकी खिया देल। खो ना बनिया चुप बच्चा पेरा ना। गे माय गे। खो ना बेटी, बैठ ना तो, बैठ ना बौआ ओते कहली के केहन आदमी छी? गधा कोन है तऽ बाप के फोन कर तऽ 50 रुपया देते तब ना। नहीं 50 रुपया अपन आदमी है तऽ 25 रुपया तऽ देते। माइये दऽ दियौ ने, गोर लागै अपने छी, आदमी माछ तऽ दऽ हबे। दियौ ने। देखै छियै तू खो ना पहिले, तू खो ना। नौटंकी देखै छियै। तार बेटी के के थप्पड़ मारबे कि गिरते ओइ पार। केना करै छै एगो मछली के लागि एना करै छै अहाँ सब? जो हम नहीं खाबू, केकरो कना के खथी दऽ कहानी। दे। जा खो ना है, खाओ ना, खाओ ना। हम नहीं खेबो, जो ओकरा कनबै छी दही ना ओकरो। यहाँ छलियै बनेने? हम अपने बनैली है। कते रुपया के माछ छलै है? 300 के माछ छलै। 300 के घाटा चूना लागि गेल। जा खा लगा, जा ल जा। ओते धन बचा के की करब? मरब तऽ कोनो लऽ के नहि जायब, उएह सब राखत। जाबे तऽ जिंदा छी ताबे नहि खाइ होइए। बौआ एगो पैसा के नहि खाइ छियै बेटा के। आ ई जे है जे ई खर्चा कऽ देलकै, ताहि चलते कहलियै जे 300 रुपया के कमती में 400 कमा लेब, अपन जे हड्डी गुड्डी रहि जेतै अपन चिबाबैत रहतै। हड्डी गुड्डी वालू बनी। 10 रुपया लागि पिपनी में सटा देलकै। तऽ जेहन चालि छौ तेहन सटे। तऽ जाउ ने बाबू, ओकरा से 100 रुपया है ओकरा पर, 50 रुपया है ओकरा पर, 150 रुपया लऽ कऽ आउ गऽ झाड़ि कऽ, तकरा बाद धऽ कनिया माछ धऽ ले। अरे खो रुपया दे। एते नौटंकी जनितियै तऽ करबे नहि करितियै। या नहि खो ना तऽ बैठ कऽ खो। जाइ छी, हम नहि खेबै। जा खो ना गए कहि दैया गए केना भागि गेलै। जब हम अपने खा लै छी, जब अखन खर्चा करऽ कहलकै तऽ पुतौआ खेतै तऽ हम नहि खायब। बेटाके फोन करबै, रे बेटा दुनू सास पुतहु खाइ छी आ छेर छेर भरै छी।